ए सुतल छियै? नहि, बड़ी खोंटि रहल छियै। मने देखा नहि रहल, 2 बजे रातिमे आदमी सुतते नहि तऽ की करतै यौ? की बात है से कहू ने। ए भूकंप एलै मिथिला में, पूरा एकदम हाहाकार मचल छै और अहाँ सुतल छियै। कनि देखियौ ने, उठि कऽ कनि फोन कऽ के पुछियौ ने। अहूँ लेकिन मने अहाँके आजीवन से ई आदत है जे जहाँ की हमरा आँखि एना लागैया कि अहाँ उठा दै छी। कतऽ भूकंप एलै? मुंबई में? अरे, फेसबुक पर पूरा हाहाकार मचल छै, एकदम पूरा सब कहि रहल छै, भूकंप एलै, भूकंप एलै। ई अहाँ अखन फेसबुक देख किया रहल छी? फेसबुक या भूकंप के अहाँ माने जे छै से माथ पर लगे सवार भेल छी, हमर नींद खराब कऽ रहल छी ने? दुनिया भर के जानकारी ई सब राखऽ पड़ै छै ने, तब कतऽ से भेटतै जानकारी? नेपाल में ओ चाइना और तिब्बत में भूकंप के सेंटर छै आ नेपाल में भूकंप एलै। अहाँ फोन कऽ के अपन घर पर एक बेर पूछि लियौ। अहाँ ने सुतली राति में ई भूमि वैज्ञानिक आ तरह तरह के जे वैज्ञानिक सब में परिवर्तित होइत रहै छी, ई बननाइ बंद करू आ सुतऽ दिअ हमरा। कच्छ केने रहै छै। एहिमे भूवैज्ञानिक बने वाला कोन बात भऽ गेलै? सबटा जानकारी एहि पर आबि रहल छै, ते आदमी कहि रहल छै, झूठ थोड़े कहि रहल है। अहाँ फोन कऽ के अपन घर पर एक बेर पूछि लियौ। ऐ अहाँके आओर कोनो काज धंधा नहि भेटैया? भरि दुनिया के चिंता भगवान अहीं के माथ में धऽ देलक, ओहो आधी राति में हैं? और कखनो अहाँके भरि दिन में चिंता नहि रहैया, लेकिन जहाँ की आधा राति होइ छै कि कतऽ भूकंप एलै, कतऽ सुनामी एलै, कतऽ बाढ़ि एलै, कोन अमेरिका में आगि लगलै, कतऽ की भेल, सब चिंता अही के होबऽ लागैया। नहि, सबटा जे छै से अधूरा न्यूज हमरे अहाँके अधिया राति में सुनायल होइत रहैया। हमरा आब सुतऽ दिअ। अरे सुनू, उम्हर एक बेर पूछि ने लियौ, उम्हर घर पर मे फोन कऽ कऽ। धूर, इएह सब जे अछि ने अहाँके, एकदम मोन के तंग कऽ कऽ धऽ दै छियै। कहाँ छै फोन? लाउ। हाँ हेलो, हाँ सुनलियै भूकंप एलो है नेपाल में, ठीक छी तू सब? दूर, हम कहाँ की जाने गेलियै हिन। ई फेसबुक पर अखन देखलखिन आने के जे छै से 2 बजे राति में फेसबुक चलबै के कोन काज रहै छनि हिनका पता नहि। तू सब ठीक छी ने? ठीक छै, चले सुते, भोर में बात करबो। हाँ, भऽ गेलै, कऽ लेलियै। सेंटर पॉइंट छै, सेंटर पॉइंट छै, सब ठीक छै। सुतू आब, हमरो सुतऽ दिअ। अच्छा ठीक छै, ओतऽ सब ठीक छै तऽ एक बेर कनि घर पर दरभंगो फोन कऽ के पूछि ने लियौ जे की केना छै ओतऽ। सेंटर पॉइंट कतऽ रहै? नेपाल मे ने? जहन नेपाल मे सब ठीक छै तऽ दरभंगो मे सब ठीके हेतै। अरे, नेपाल नहि छै सेंटर पॉइंट, तिब्बत आ चाइना छै सेंटर पॉइंट, आ ओतऽ से चलि के एलै नेपाल मे भूकंप। सेंटर पॉइंट ना अहाँके दिमाग में बनल है आ ई फेसबुक पर बनल छै सेंटर पॉइंट। आ बेसी अहाँ भूकंप से आतंकित छी ने, अहाँके जे एकदम घबराहट आ डर जे भऽ रहल है, अपन अपने घर पर फोन करू, अपना पता लगाउ आ सुतू।